कनिया छा है कनिया घर ही छा कहलियै कथी गोरकी नहि फोन करै छौ कहाँ फोन करी है फोन करते त नहीं दीदी बतियाइला कहला त टिसना लागल है बेटी जोरे बतियाइ लागी तिसना नहि लागल रहतै है छौरी के भऽ गेलै 2 महीना जते भऽ गेलै आ एको बाजी मतार सने बतियाइ हे बड़ मन करैत रहे कनिका बतियैती लगब हँ ने कनिका एहि ई पारसँ लगबी छी नहीं लगी एम्हर से उम्हर से करती त मात्र अइतै करिए बेटी फनहाए लगने हमरे पर खोखियाई होतै जा हमहूँ आब बोर्डिंग स्कूल पढ़बी ना पापा हौ पढ़बी छियौ लेकिन बढ़िया से पढ़िए मन लगा के आप जे अथी कैले ना तऽ नाम कटा देबू बुझली कि नहीं रौ हाँ काकी भोका कतऽ जाइ छै बौआ बेटी के एडमिशन कराबे जाइ छी स्कूल में गै दैया गै एडमिशन तऽ लोक छोटे टा मे करबैया गधा टा के भऽ गेल एखन तक नहि पढ़बै छी गे सरकारी में धैने छलियै मन लगा के नहीं पढ़ल की ओहि लागी जाइ छी ओहिमे नाम लिखा दिए प्राइवेट ने हाँ चल ठीक है पढ़ै छै ने बौआ देख बाप जन बन कऽ कऽ पढ़बै हो नीकसँ पढ़िहे बेटा रो मोबाइल हो संग ने कैला कनिका ला तऽ कथी करबे से कह ना कनिका हमरा गोरकी के फोन लगा ने आइ गे तोरा मोबाइल ना हौ तोरा बेटा पुतोह के मोबाइल हौ कि नहीं हौ से कह तऽ ओ मूवी बड़ ओइठल तऽ ऐठन तऽ हम कथी करू हमरा लग नहि नंबर नहि तम्बर है हम या कथी से- खुट ने बनने छी तो मोबाइल निकाल ने दै छियौ ने हमरा मोबाइल में बैलेंसो न है बुझली चल के चल मरकी वाला कंगला बेकारे ओते सिलिया के बात केली फोन पर बतियाइ के छल कहिए बैलेंसे नहीं कतऽ गेली या छियै बाप रे गर्मी के कते कहू खाना बनलै हाँ बनि गेल अच्छा लाउ खाय ला कथी सब बनेलियै भात दालि आ घिउरा के भुजिया बने मिरचाई के भुजिया नहीं केलियै जा अपना घूम के ले ताते गर्मी देना फूके चुल्ही ला बैठी के ना कनिका हाँ, घूम के एलियै कि काम कर छो ते काम कर छी त चुल्ही ला गरम लग छले नहीं भुजले आइन दो खाइला हाँ हाँ लाओ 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 खाय ला माय खेलकै कि नहीं हम क्या गेल खल माय खेलकै कि नहीं हम क्या गेल खल के कि नहीं अरे लुकबा हाँ माय खाना खेले कथी खाना खा बौआ रो हाँ? खाय के मन नहीं करैया अखनी रौदा है ना गर्मी से नहीं पचल एगो बात कहिया हाँ हे कते दिना भऽ गेलै छौरी के कोनो अता पता नहीं देखै छै तोरा सबसँ बात होइया केकरा से गोरकी से हम तऽ काम में बिजी रहै छी कहाँ हमरा से बात होइए कनिया मोबाइल से नहीं बात करत है? न अपने बतियाइत रहैया हम कहै छियै तऽ कहै नहीं नहीं आ एको बात नहीं मिस कॉलो नहीं मारी तो हमरा कहक छै ने है एने आता हे खाना काट अरे एने आरो पहिले खाना काटै छै कथी भेल आ माई के गोरकी से बात करा दै छी जा हमरा मोबाइल बैलेंस रहतै तब ना हम बात करा देबी या अपने रहे बतियाए तऽ हमरा नहि दैया बैलेंस नहीं बैलेंस तऽ हमरा कहक छै ने हैं देखियो ओहि दिन हम 100 रुपया के रिचार्ज कार्ड भरै नहीं रही मोबाइल डेली माइक के तऽ एक एक घंटा बतियाए लगली कहू तऽ हाँ, वो हमर भौजाई रहे कुछो कुछो बात सब बतियाए अच्छा, ठीक है ठीक है आप बात करा देबे अपन मोबाइल में जे काम कर ते छोड़ देल तो अपने से मोबाइल से बात करा दी हमरा मोबाइल उम्हर से फोन करती गोरकी तऽ मात्र लगती हमर से नहीं लगती पहले ना माइक के बतिया दी छा आइयो लगती तब ना हम बतिया देबे उम्हर से फोन कहियो करी हाय लगी अहाँ खाना खाए हां खबै हाँ तऽ आउ खाए तऽ जाउ ओने। कते टियर सिंह का बजरी समझ में नहीं हाँ काकी कतऽ जाइ छै नानी गाम पर जाइ छी नानी गाम पर हाँ बुआरो हमरा बेटी के कही अही फोन करला नहीं तऽ आबऽ कहि जे बहुत दिना भऽ गेल होते काकी ले हाँ अभी कहबे करी है ठीक है कहि देबो होते जो ले होते जा एकरे घर छलियै जा एकरो ममहारा है वही गाँव में हमर बेटी केहन है नहि फोन करैया नहि बात करैया माय भौजी भौजी आई के भैया खुश रह खुश रह घर लग छी खुश रहो चले गेलियै हाँ ए माई के तोरा लगे बहुत चिंता छलो लागल आई माय कहाँ माई ओनी बारी में होते हल्ला कर ना माई माई गए रौया बाई छी देखी गोरकी आलो अन्य चले जाए अब बस कहता या क्या बेटी घर लग खुश रह खुश रह गे बौआ आगे देखला तऽ छला मन लागल हे तरुआ कऽ दहा दूगो हाँ खाना बना दिए छानि दे जा के बौआ के बैठ ना। ले तू सब बात कर, हम अब चिकन आ होते जा जाओ गे बौआ, हे रने बने छी छी। अच्छा, आ केहन हो सास ननद सब? बड़ चिकन। मेहमान केहन हो? बड़ चिकन। चिकन हो। केहन भऽ गेलै बेटी गे? एको कन फोन करिते, फोन पर बतियाइ लए परेशान। आगे माय। हाँ। फोन नहीं करै छलियो? कहाँ करै छलै हँ? भौजी भागो काट काट दे छलु, मारे व्यस्त बतबै छलो, फोन उठबै छलो। आइ ने भागो या। ए, मतलब तरी मेरी यही घर से चालू छलै। त कथी कते फोन करै छलियो हम, आ फोन एको बारी ने जाइ छलु भागो। से बात है। त अच्छा, ई हमरा धमकी देखबैया मोबाइल के? आँय, अगर चाहब तऽ एक किताब बेच कऽ 1000 गो मोबाइल कीन लेब गए। एकर बात करऽ ला कहै छलै, ककुल्लैत करैत रहै छलै मुगी, एक नंबर के गोरबाई नहि से नहि करऽ दै छलै। तो चिंता नहि कर बेटी, तो खो पी, हम अखिनते गेलियै, अखिनते ये। कतऽ छै माय गए? अबै छी ने गे, ओकरा एगो मोबाइल के टेंशन है, हम 5 गो 6 गो मोबाइल गे कीन कऽ my, मुँह छलो धुआं जगह कइने कइने है। तऽ तो खो आ नंबर लऽ कऽ जइए घर। आ कते देर से ट्राई करै छी, फोने नहि जाइ। गेलो गेलो, फोन फोन गेलै। हेलो, के? बक्सार कहीं के। हो, तू ककरा फोन लगाबै छ, एना काटि दै छ? रे सार, हमर नंबर हमरा याद है। हाँ। आ उहे में लास्ट में दूगो नंबर चेंज कर देली तो कतो से कतो फोन लागि गेल। आ अभी जे चेंज केली तऽ सार कोन ने कोन मर्दावा ला लागि गेलै। हम कहले कोनो छौरी जे उठेते, जब तक जिंदा छियै तब तक बात कऽ के एंजॉय करबै, आ मरि जेबै तकर बाद में कते एंजॉय करबै? हो कक्का। हाँ। एहने हमहूँ हाँ फोन लगौली गलत, मतलब नंबर चेंज चेंज कऽ कऽ। हाँ। आ छौड़ा जे फोन उठौला तऽ काटि देली, आ कहूँ जे छौड़ी उठौला तब तऽ एक बात हम ट्राई करै छी। हाँ, कर न। सार कंप्यूटर बजे है। की कहियो बौआ, एक दू बारी फोन रहे लगेने। हाँ तऽ लड़की सब रहे उठे ने, आ 5-7 मिनट बात भेलै आ तकर बाद काटि देलकै रो। हे, ओन्ना केना बात करत? ओकरा रिचार्ज पठाब, कनि कुछो कुछो के लोभ दह, तब बात करे है। से बात? हाँ। रे बाबा, आप भन्ने कहि देले। आप देखिए, ओकरा सबके लागी जे करऽ पड़े से हम करे लागी तैयार छी। रिचार्ज पठा देबै, सब चीज कऽ देबै, फोन लगाबऽ। तब करत। आठी रे, आठी। ये हवा करिए। हम छी। हाँ, की बात कह ना। अरे, तोरा कोन कर्जा चलू से जमीन बेच लेलको काकी? जमीन बेचल क्या? हाँ। हमर माय? हाँ। कोन खेत? रे, उ गोरा वाला घरारी नहीं चलू? हो बाहो। से बेच लेलको। गोरा वाला घरारी कल। ए ए, सुनी छियै? हाँ, कथी भेलै? माय केले खेत बेचल क्या? खेत बेच लेलकै? हाँ। कथी भेलो भैया? तोरा सबके मालूम ना हो? हमरा कहाँ मालूम है कुछो कि माय खेत बेचल किया। आइ नहीं था। का कथी भऽ गेलै माय से खेत बेचल किया? ये गोरा वाला खेत बेच लेलकै। उहे ता साल हम तोरा से पूछै छी, तू हमरा से पूछ, दिमाग खराब कइने बा। काय माय, माय का है? ये हे, ये ले जा जाओ हमर नंबर, मोबाइल ले लिया मोबाइल लोक धम ये हगना। हमर नंबर 5 45 3 46 009। एना कैला नंबर बटने फिरे छियै? जवानी के जोश चढ़ि गेल? बाक मरकी वाला कहीं के, हमर पुतहुआ बात नहीं करऽ दै छलै हमरा बेटी से। हमर बेटी फोन करैया, फोन कटैया, ओकरा मने कथी हम कथी के हे वाला नहीं करू तऽ मोबाइल ही। हाँ, तऽ मोबाइल ले ली, बड़ नीक। हाँ, अपना बेटी जरे बतियाओ, चाहे अपन पूरा खानदान जरे बतियाओ, चुपचाप बतियाओ तऽ पूरा गांव में बटने फिरे ए, छियै। 6 6 गो मोबाइल ले लिया, ताहि दुआरे कहलिया या केकरो से कम ने मोबाइल देबै सबके, अपने बतिये। सुनू ने, छटा मोबाइल लेलिए। हाँ। पहिले एगो भातार छल, आब छटा राखब। दुर्मोरकी वाला कहीं के, ओना कतौ बजलिया न? आब हमरा से अहाँ बतिया सकै छी ना? कथी, राति में फोन करब? नहीं, धर तो, धर तो मोबाइल, धर मोबाइल धर। भैया के मोबाइल किनलिए कैला आय? कैला ने किनो। तब अहाँके फोन आयत तऽ हमरे बोका देबै? ककर नंबर है? हाँ। हेलो, के बोलै छी? हेबा रे मरकी वाला रे, दोकान पर से फोन करै छै, राख फोन। देखियौ, दोकानो वाला के नंबर दऽ देलियै ओहिठाम सबके। कहलियै मोबाइल धाइल कैला रहत, यूज नहि रहत। ना। कथे? कोन मोबाइल टोटिया हो तभी से। ई करिकबा में, करिकबा। चल, पकड़ तब ओकरा। रुकू ना, रुकू। अब पकड़ू ना। एक मिनट ये। हाँ, हेलो। आ, आ, नहीं, हम कलकतिया वाली। हाँ। हाँ आ नहि हम चिन्है छी कथीके रुपैआ हम जनै छी अहाँके यार राखू हम खेत बेच कऽ मोबाइल लेलियै सौ गो रंग न मार रंग न मार हाँ डरबै के ई मौगी बुढ़ारी में जाके पागल हो गेल कि केना खेत बेच के छौ छौटा मोबाइल किनल कैला दबाई के पता नहीं हमर मतलब पागल भ गेल पागल कथी करी समझ में नहीं अभी हमरा केना गोरा वाला खेत बेच हेलो हाँ राखू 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 नहि चिन्है छी आगे माय अच्छा हाँ कह ना अते मोबाइल के कर हो अते मोबाइल कतऽ से ले लिया किन लिया एते मोबाइल तऽ कथी तोहर बहु धमकी देखाय धमकी धत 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 अब ब्रेंच पर धत धमकी देखाय हमरा एखन बेटी से बात नहि करऽ दै छला हाँ हेलो हाँ हाँ ये अगर रामू छियै यार ये ये नंबर है हाँ रुकू एगो दोसर फोन पर फोन एली हाँ अरे बंद कर बंद कर बंद कर एकटा बात कर तू हाँ तू खेत बेच के हाँ। एते मोबाइल किन लिया कैला ना आँय? संपत्ति हमर ससुर अरेज के देने है तो हम ना खर्चा करब आ तोरा मोबाइल किन दे मात्र 75 टा मोबाइल में फोन अभी हो तो कैला नहीं आता तोरा मुने कथी तोहर बहू जकाँ हम नंबर बँटते एली ये माय त अते कला किन लेही मोबाइल एकेटा किनतही ना ना। ये यहाँ के माता ने प्रधानमंत्री ह ते दर तऽ रहतै ना। ई कोन शौक है तोरा जमीन बेच के मोबाइल के एते किनते गे एना कर पाँच गो हाँ एना कर कोन नहीं अब एगो आरो परेशान भऽ गेल छी सौ मोबाइल के फोड़ देबो फोड़ देबो अइली, अइली, यार। कैला फोड़बही तो कते में सब मोबाइल हाँ हेलो बंद कर ना आ रुकू एगो कुत्ता भूकै है धरू फा कते में सब मोबाइल 5 लाख ने 5 लाख ने छओ गो मोबाइल तोरा मने कथी हमरा धमकी देखाय 5 लाख ना, मोबाइल धर धरबी तू कथी ककरो पपनी में तो सट देबे हाय गे पागल आदमी हाँ गे पागल के बेटा कह ना 5 टा मोबाइल के तू करबी कथी करबै कथी ककरो नन अपना ननद के फोन आय या देखियो ने फोन केलकै सब पागल भऽ ए गेली। मरबौ हम गए हाँ कह इन्नी बात कर पहले कथी तू ई काम कैलिए तू कैला से बात कैला के लिया तोहर बौ हमर बेटी के फोन अबे तऽ काटि दैया आय हमर केकरो फोन अबे माँ मतार के तऽ काटि दैया बात नहि करऽ दैया तै के बिखे संपत्ति वाला के तो हे मारबो सर के का नया नंबर छलै ओरा मरकी वाला पहले मुद्दा बात पहले कर बात कर हाँ। देखी ठीक है तोहर पुतहुआ हाँ। तोरा बेटी से बात नहीं करा दे छलुआ हाँ। तो तो एते मोबाइल किन लेलिए ना तोही कहले ना फोन नहीं करैया हाँ एते मोबाइल वही पर किनलिया हमर बेटी कहलक हमर बेटी रोज में 3 बाजी मतार से बतियाले फोन करियो तोहर बहू काटि दी तै दुआरे 5 गो 6 गो ले लिया सबके नंबर बटबैया बैठ के बतियै बता आदमी जब जानी छी हमर माता माता बता है तब हट बेटी तो आई अबै मरकी वाला का हम का कटी छलिया हाँ ले नहीं कटै छै। ले, आ जिहो घर हो सिहो बेच लेतो आ ओइके चार्जर सिम सब चीज किन आनि लेतो कहीं ना बेच लेतै बेच लो हमरा नहीं मतलब हाँ ओ ये एगो ये बीख लाल एगो से कालो है जाना है अपना घरे मैं देख गेना नहीं कर पड़ी है तोरा तकलीफे छलो बेटे से बात करे में दिक्कत होइ छलो तो हमरा कहते तो छोटका मोबाइल किन देतियो ए ओते दिन से का छोटका मोबाइल हम के लेलू ओइने बेटी के नंबर लगतै बड़का ले लिया कहलिए दोकान वाला के जमीन बेच लिया 7 लाख बैंक ने धेलिया 5 लाख ने 6 गो मोबाइल भऽ गेल। बड़के ले ले तो एकटा मोबाइल नहीं लोक ना तोरा केकर फोन हम लेब हमर संपत्ति है ठीक जब तो है। हमरा वो बात कर सब मना करबे सुनो ना ठीक है भने आप 5 गो मोबाइल किन ले 7 गो किन ले 7 लाख रुपया बैंक में धइले ना लाओ कैला के टपर में मुहे ला कैला ओइ खेत में हमरा हिस्सा होती ना हाँ सार हरामी सब तोरा बस मिलो सब वाह तोरा हे बस महीने वाह my God बेटी एकर नंबर 5 25 3 46 हम हमार बात बुझ इस सब मोबाइल दुकान वाला के दे अभी आप पैसा आइन ले कैला कैला ये तो मोबाइल के जरूरत रखबै रखबै बैठ कर दुकान कर दुकान कर बेटा के भीख मांगो रोड पाइन दही कर जे मनुष्य हेलो हाँ हम कलकतिया वाली गे माय रुक ना बेटी या नहीं नहीं या रुक धारो दोसर फोन अबै है। हाँ ले आब उठा के तो फोन अबे हो चुप ना हेलो गए दैया गए हाँ गए मोबाइल किन लियौ वा हाँ 5 गो के उठा के बेटी उठा नहीं बड़ा ले तो मोबाइल केला किन लही आ हाँ नहीं नहीं सब ठीक है यही ना हट मोबाइल जाय दे हमरा, हट जाय दे। बतिया के बाल भऽ गेलै बेटी तोरे सुख ला किनलियौ हाँ नहि नहि कोनो बात नहि ओहिना खुशीसँ ले लिअ हाँ हेलो हाँ रुकू बौआ ये दोसर हाँ ठीक है सब बन कतऽसँ ये है नहि है कतहु नहि चलैए हाँ हाँ नहीं नहीं रुको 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 घर घर है हाँ हेलो गई दैया कथी कहू ये हम परेशान छी भऽ गेल छबो मोबाइल ने फोन पर फोन अबै है रुक जा रुक जाओ एक मिनट सब गोरा से बात करब हाँ हेलो गे माय के हाँ सुन ना पहिले बात रुकना कथी कहै छै गए हम तऽ पागल भऽ जाइ छै केकरो से भरि पेट बात नहि बतियाइ दैया हमरा भेलो ने यार भेलो ने सब में फोन बजै है लाते जमा मोबाइल रुकना भैया सहिए कहै छलो तोरा हाँ। एकटा मोबाइल मात्र ले तू हमरा से बतिया के हो ना हाँ। त एकेटा मोबाइल ले आ ई मोबाइल सब दे अभी सही बात कहले कि हम पागल भऽ जाए ओ बा ओ बा गे चल बेटी गे चल एते के वापस कऽ लेबी एकटा मोबाइल मात्र राखब चल एकटा मोबाइल मात्र ले तू आ हमरा जरे बतियै है बुझलही ने ई मोबाइल सब दे अभी चल गई चल। देखी ना बफार तोरे है केना मोबाइल।